जय माता दी। हम अहाँके अपन मिथिला खाना में स्वागत करै छी और आइ हम बना रहल छी आलू चाट। तऽ ई आलू अछि, 5 गो आलू अछि जकरा हम उबालि के छील के और देखियौ छोटा छोटा टुकड़ा में हम काटि लेलियै। एकरा हम आब फ्राई करबै। तऽ फ्राई करैके लेल हम तेल लऽ लेलियै, जे तेल हमर गर्म भऽ रहल है। एहिके लेल हम 2 प्याज के बारीक काटि लेने छी, टमाटर सॉस है, ई टमाटर सॉस अछि, एहिमे काला नमक हम लेने छी थोड़ा सा, आधा चम्मच, आधा चम्मच सफेद नमक, आधा चम्मच मिर्च पाउडर, ई अछि आधा चम्मच जीरा पाउडर और थोड़ा सा हम लेने छी मरीच पाउडर और चाट मसाला, ई भुजिया और ई टमाटर। तो ई तेल हमर गर्म भ गेल है। अब हम एहि तेल में ई आलू फ्राई करै छी। सारा आलू हम एक ही बार में दऽ देलियै और अच्छा से हम लाल होई तक फ्राई कर दिए। ई देखियौ हमर आलू फ्राई भऽ गेल, कते नीक लाल भऽ गेलै। एकरा हम सारा के निकालि दै छियै। तो हम सबसे पहले चूल्हा बंद कर दै छियै और एकरा हम तेल अच्छा से हम गाड़ि के निकालबै। ई देखियौ सारा आलू हम निकालि लेली। अब हम एहि आलू में ई मसाला सब हम मिलेबै, ई चाट मसाला, ई मरीच पाउडर, जीरा पाउडर, काला नमक और ई तीखा। अहाँके जेहन तीखा खाइके है ओहि ढंग से। तो हम एहिमे सारा मिर्च डालि दै छी नमक और ई नमक भी। ई आधा प्याज डालै छियै, प्याज हम ज्यादा काटि लेने छियै, थोड़ा सा टमाटर और ई टमाटर सॉस हम सारा डालि देबै। अब हम एकरा अच्छी तरह मिला लै छियै। ई चाट हमरा बहुत ही टेस्टी लगै छै खाइमे, अहूँ सब खाइ जाउ, बच्चा सब बहुत खुश होइ छै। शाम के नाश्ता में अहाँ ई चाट बना के खा लिअ, या फिर जब अहाँके कुछ खाए के मन है और घर में कुछ नहीं रहत तो ई आलू के चाट बनाओ, बच्चा के भी खिलाओ, खुद भी खाओ। बच्चा के चाची के भी खिलाओ। ई देखियौ हम चाट कते नीक मिल गेल है और बन के तैयार है। हम आब एकरा सर्व करै छी। गर्म गर्म चाट अहूँ सब खाइ जाओ, बहुत टेस्टी लागै है। देखियौ थोड़ा सा कच्चा प्याज और ऊपर से हम डालि दै छियै, थोड़ा सा ग्रीन चिली सॉस डालि दै छियै। भुजिया डालि दियौ। अहाँ एहिमे नींबू भी डालि सकै छियै, तऽ हम नींबू नहि डालै छियै, कुछ ज्यादा ही खट्टा भऽ जेतै। लिअ लिअ खाइ जाउ। अगर ई चाट अहाँके अच्छा लागत लाइक शेयर और सब्सक्राइब करू, ताकि हम और अच्छा अच्छा वीडियो बनाउ और डालू। बाय।